पचासो बेर हल्ला केलियै, 50 बेर नहि देलखिन, तब एलियन पानि लऽ कऽ अपने बैठलियै। कहाँ गेली? अरे हैया। चल, नहीं चल। अखन नहीं, खाना नहीं बनले हँ। अब देखा, खाना नहीं बनल है। न। लाव जा, कुछ बनल है, लाव खाए ला। जब बुझे छियै बुढ़वा भोरे भोर खाए ला मांगैत रहे 10-11 बजे, तऽ 12-1 बजे वाला कोन हँ? लाव। खाओ, छोड़ा छै, खाओ। अरे बाप। हँ, कहै छै नहीं बनले हँ खेनाइ, तऽ भोरे भोरे आबि कऽ बैस रहल। दुश्मन हो गेलो, खाली थारी दे है। हिनका तखन से कहै छै नहीं बनले हँ खेनाइ। भातो नहीं मारे, भात किछो नहि मारो, भात बनले लाओ, हम अखन। सुरक ले। अखन नहीं बनले, अखन चढ़ले छै खेनाइ। हिनका भोरे भोर कतेक भूख बजे लागि से जाइ पता है? छै। कते बाजे छै? हँ, कते की बाजे? 11 बजे वाला हम तऽ घड़ी नहि पहिरै छी। 11 बजे वाला है। तऽ 11 बाजै छै तऽ कोन 4 नहि बाजि गेलै? अखन 11 बाजलै हँ, ठीक छै ने? कथी लोक कर- 12-1 बजे भोरे से कथी खाना कर खाइ छियै? छै। आँय? करे कथी कर छियै? खाइ छलियै। जब बुझे छियै भोरबा भोरे 4 बजे उठ के माल जाल के बाहर केलियै, कुट्टी सानी लगेलियै, आँय, धू के नदी से नहि, हटा ई लिअ। तऽ कुट्टी सानी लगेलखिन हँ, माल जाल के बाहर केलखिन हँ, आ हम तऽ घरमे सुतल रहियै, आराम सुतले हँ? करै छलियै। कथी हँ? पहाड़ ढाइ छियै? हम नहि पहाड़ ढाइ छै, ई पहाड़ ढाइत रहै छथिन। हँ, ई पहाड़ ढाइ छथिन, ई तऽ घुसि लड़ै पहाड़ लागै में छै जे से। काम है से हम केलिए, जानलियै? आ देखियौ ओतऽ गाँव के लोग बिन बिन करे काम करे। आ हम नहि करै छियै काम? हम काम केलियै, गैस खतम भऽ गेल छलै तऽ फेर दोसर अंगना से गैस मांगि आ लेलियै। बहाना, गैस खत्म भऽ गेल छलै। हँ। बहाना लगा। बहाना हम बनबै छी? की करै छै? एक दिन की लेट भऽ जाइ छै खेनाइ के कि बस बताबऽ। माथा पर माथी के लऽ कऽ तखन नाचऽ एक लागब। दिन के नाटक की है? नहि, सब दिन के नौटंकी छियै? हँ। रोज के तऽ इएह ड्रामा है, रोज के इएह ड्रामा है। ड्रामा रहै छनि हिनका लेल। नहि बनलै हँ खेनाइ, जखन खेनाइ बनतै वएह तखन। नेंगरा के 4 गो बेटा है, 4 गो पुतोहु आ नाती पोता कतेक है? हँ, तऽ जाउ, सब वएह लगल है। नेंगरा लग। अखने हम ठीक छै नदी ने? से आबै छलियै, सब गेहूं बाग कराबे है, तऽ कोई ढोला फोड़े है, तऽ कोई कुछ करे है। तऽ की हमहूँ जाइयन करै लेल, ढेला फोड़ै लेल, गहूँम बाउग करैके लेल? नहीं, ई बुढ़वा अकेले धुनैत रहते मरद रहते। एगो तऽ घर के काम करले नहि पार लगा। अहाँ जायब, हमर बेटी पुतोहु घर आइ के तक काम बाहर के नहि करै गेल। छन? दोसर नौकर नहि लगै छन चारि चारि गो, से आब कऽ दै छन कि हमही करै छी मन? जेना हाँ? बहुते काम है, 10 गो परिवार है ना। 10 गो परिवार है ना। एगो हम है, एगो अहाँ, आइ, आ बेटा तऽ बाहरे है। बेटा तऽ नहि दुइये गो टुनकी मे वाला के अतेक। अपने छन बैसल आ हमरा कपार पर मे अथी बोझ देने यऽ। देखियौ, हम बहुत अनुभव केने छियै, बुझलियै? जर जवान होइए तऽ सब ओनाहिते सुते पड़े, लेकिन अतेक नहि। हँ, तऽ नहि तऽ अपने से आबो तऽ बनायल, तुम सुतल रहियै ने। हमरो तऽ बात कहि छलै। रहल छियनि का जे गैस खतम भऽ गेल छलै, दोसर अंगना से हम खेना कऽ तऽ गैस मे तखन हम खाना चढ़ेलहुँ। हँ हँ, आ हिनका कनि की एक दिन लेट भऽ गेलै तऽ याद कर तऽ हल्का मचेले चेक करल करियौ। हँ? जब गैस चेक कम करल रहत तखने करियौ। कहियो बुढ़वा आनि देतै। बुढ़वा नहि, बुढ़वा तऽ बड़ आनि दै छै, बुढ़वा तऽ बड़ कऽ दै छै। साइकिल नहि चलबै तो साइकिल पर आनि दै छै कि नहि? हँ। गुड़कापते गुड़कापते। गुड़काबै तऽ गुड़काबै तऽ आनि दै छै, बड़का पहाड़ तोड़ि दै छै, तऽ आनि नहि देथिन तऽ खाइ छथिन तऽ आनि नहि देथिन? वएह कहि रहल छी, लेकिन अखन जे कहै छियै खायके बेरमे कि गैसे खतम भऽ गेलै, आँय, बताब। जाइ छै बनबै लए, ठीक छै ने? दिमाग नहि खराब करू जादा। हमर दिमाग हाँ? खराब? तऽ हल्का नहि अहाँके दिमाग मचाबू। खराब है? तऽ तहन की हम तऽ हल्का मचा छी हम? तऽ एना ककरो ससुर करै छै हिनका? ए, तऽ हाँ? हल्का मचैती रहए ने तऽ ई मिश्री ला तऽ एगो इहा टा नहि छथिन मिश्री लाल, बाप रे बाप, मिश्री लाल तऽ झंडा उड़ियाइ छै मिश्री लाल। तब की? हाँ, और एतऽ नहि छै, और देखथुन ग अपने भैयारी सबके, देखथुन ग केना अहाँके कतेक मुँह से पुतहु सबके शोभा मानै नहि दैया छथिन, मुँह करै छै। शोभा नहि दैया। दोसरा के उदाहरण सएह दैत तऽ, छियै। नहि, शोभा हिनका मुँह से शोभा दै छनि, हमरा मुँह से शोभा नहि दै छनि, हिनका मुँह से शोभा दै छनि। हाँ, ई बड़ नीक। सुतते सुतते तऽ कते आदमी जिंदगी खराब हो हाँ। एक दिन हम सुतल रहे से तऽ बाप पानी उझल देलक एक डोला। हाँ, बाप। वएह दिन से हम ठानलियै 4-5 बजे उठ के कुछ नहि करै छी, बैठले रहै छी, खैनी ओ चूड़ा हिनका लगा के। जमाना में छलन, ठीक छै ने? हाँ। तऽ बाप पानि आबके जमाना तऽ अलग ठीक छै। भऽ गेलै। तऽ तहन की? अलग भऽ गेलै जीवन ई काल रति के बनल। खेनाइ के लेट भऽ जाब कि पता नहि कते कथी करऽ लागब। हाँ। एक रत्ती वाला बात है, एक रत्ती वाला बात है। हाँ, तऽ जाउ, जखन मोन हेतै तखन बनायब, हम खायब नहि देब हिनका खाइ लेल, ठीक छै? जाउ तऽ अपने से बना लो, तऽ अपने से खा लो। कनको कहि देली तऽ पिन्ने की हाँ। नहीं पास। पीने के नहीं लाओ, अपने बना लो तो अपने खा लो। छौड़ा के मन एतेक जे करेला। भोरे आगि लागि गेल पेट में तऽ छौड़ा की करतै जे हमरा? भोरे के जे बात करै छी, कथी 3 बजे? 3 4 बजे। बजे। कते 11 बजलै ने, हिनका भूख लागि गेलै। 11 कम भेलै, 11 कम भेलै। कथुन के बेटा के फोन कऽ कऽ एतऽ ने कऽ धऽ कऽ देखतन, हम नौकर नहि छियनि हिनकर। दुश्मन अच्छा हरिया दऽ देलक। हाँ, छोड़ि देने छथिन ने खरीद कऽ हिनकर। ड्रामा होइत रहै छै भरि दिन। छोड़ि देथुन थारी। देखो। देने छथिन ने खरीद कऽ हिनकर। काका, हाँ? कथी के ड्रामा होइया अहाँ तऽ हैं? बताउ। कथी की तो ड्रामा हुआ छै? अहाँ पंचायती करबै? हाँ? ए, पंचायती कर रहलियै हम। अरे हम मतलब हम आर जे घर में बोलै छियै से बाहर आवाज जाइ है। तऽ बाहर नहि आवाज आबै छै हैं? चल चल। पेट पर दैनी तास बार छै, ताहि लेल देखै छियै थारी आ लोटा फोड़ै छै। दरी- खाना बना दियौ। देख बौआ, देख, सबके घर में हमरा पता है कि गन बनल होतै खाना पीना। आँय, खाना खाओ। 11 बजे 11:30 होय वाला है अरे। हमरा घर में अखन तक बनले हन। किया ने बनले है से कहथुन हाँ हम उ नहि बुझै छियै से हम नहि बुझै कहथुन छियै। ए अहूँ जे ना जे अथी जे पीने अरे के रहै। कहै गैस खत्म भऽ गेलै आ बहाना तऽ बहाना गैस खत्म भऽ गेलै तऽ तऽ की चूल्हा पर बना दियौ जा रे अहीं चीर कऽ देलियै चूल्हा पर बना दियौ हाँ ए एना के मुँह लगाबै छी मुँह हमरा लग हम कथी मुँह लगाबै छियौ अहाँ पहिले बात सुनलियै जारनि पर करबो नहि करतै सुखल पेड़ है से कहै छै कटवा दै छी ओहो पर बनाबू तऽ कहै नहि हम जरना पर आँखिमे धुआँ लगे है जखन बुझै छै जे कनिया के हमरा जे छै हाथ झरकि जाइ छै चूल्हा में तऽ गैस जे छै दूटा कला नहि रखने रहै छै रे रखने हाँ, छियै दूटा ड्रामा लेकिन करै आब छै। खत्म हो जेतै तब कहतै सर समाज एक दू दिन पहिले लोक सर समाज के जीवन नहि देबहक हैं कथी गेलियो मारे गेलियो रोज- मारे गेलियो हन? रोज के रोज ड्रामा तऽ करै यौ अहाँके एतेक जे अथी ड्रामा लगे ने तऽ कानमे तेल तोड़ लऽ लिअ चलि जाउ ठीक छै ने ओ। रे, आ कानमे तेल ककरा तोड़ घर- तोरा घरमे नहि अहाँ घरमे नहि ककरा होइए? घर- अहाँ जकाँ नहि होइया होइ छै सब घर में होइ छै हाँ, सब लेकिन घर में हम होइ कपार छै। फाड़ि देलियै रहए, हमरा पुतोह कपार फाड़ि देलकै केहनो है तऽ हमरे पुतोह है। आ लड़ाइ झगड़ा केहन भऽ खिचलो गेल। खिच भेल छलै चली। परसू ने दुनू माय मत हो बहु म तेल रोका लिया ए, सबमे होइ छै, सबमे होइ छै, लेकिन रोज नहि होइ छै। की पंचायती कर के लिए अकरा समझावे वाला कोई नहीं पंचायती करऽ चली नहि हँ। जब हम की मारे ले छै पुतहु के पक्ष लै छै कखनो जे छै हमर पक्ष रे लै छै। से नहि कहै लए चाहै छियौ मतलब अकरा जे तू समझाबे चललियै जब हमर बाते नहि समझे हम तऽ ककरो तू की समझाबऽ समझेबही? नहि लिअ हम ई कहल जे देख बाहर तक आवाज जाइ छै हैं 10टा आबि जेता जे तऽ घिना कथी घिन लए हेता तऽ गोली मारि देतै गाँव हमरा आँय, एगो तकलीफ केकर इज्जत जा रहल छै हैं केकर इज्जत जा रहल अरे छै कथी के इज्जत जा रहल छै कहै छै अनका दूस गेल बड़ी अपना घर में पाके कांचे भोर अहाँ घर में छै कहै छै बड़की अनका भौजाइ दूस जे गेल बाप के बड़ी अपना मारो घर चौके में पर ए, चानिये पर मारो हाँ, से ठीक। नहीं से नहि तोरो देखाइ मार- छियै। तोरो मारै छै ने तोरो सबटा मारै छै। हिनकर बस, सिर बनै छियै तोहर ठीक छै अखन ने जे झाँपल तक नून तेल नहि लगायल तोहर करू। झाँपल छै हाँ हमर किरदार तहन के हमर छियै हाँ बाप से रे। एतेक साहस है हमरा अपना घर में जकरा हेतै दिन रात झटम झटा से दोसर के अंगना में गलती हेतै ककर करैके है? लेल। खाना नहि बनेतै, गलती के नहि ककर? बजतै? तऽ के देतन ओ ओएह देतन बना कऽ ओकर बहु देतन बना कऽ हाँ हमर बहू बराबर, बना चुपचाप देतै, तऽ तखन हजार निकलू पुतहु अहाँके अहाँ बना कऽ बजेने देबै, हम रही केना हो देबै? देखा। हाँ बजेने रही हम पंचायती करे के हाँ लेल। तऽ ए, गाँव पंचायती- समाज के लोग पंचायती रहते आबे हाँ तऽ करब नहि दूसरा के होई तऽ हम जाइ छियै कल ओकरा बुढ़बा नहि जाइए। हम बुढ़बा नहि जाइए। हम जाइ छियै। अहाँके बुढ़बा नहि जाइए? जाउ नहि तऽ बुढ़बा कहै के छियनि पकड़ने बेटाके रहै फोन छै। लगा हौले बाजू फिर 10 गो हौले बाजै छै हिनकर बेटा के कहै छियनि सबटा के यहौले है यहौले है तहन की छै नहि 10 लोग सुने हमरा चढ़े नहि हमरा छह। डर यऽ ककरो चढ़े नहि हमरा गोली छह उड़ा तू लेत सब। हाँ बुझलक ने नहि तऽ तऽ नहि जे तऽ अहाँके छै चढ़ायत मुँह अहाँके फाट बहु चढ़ायत हे, हमरा नहि फालतू- चढ़ेतै फालतू नहि बाजू। फालतू अहाँ नहि बाजू ठीक छै ने पर रे चलि जाउ, कान निकलि जाउ एतऽसँ। फटैया हमर कान मरि जाथिन मरि जाउ कहाँ मरियो जाइ छै कहाँ मरियो जाइ छै रे बुआ जो हाँ एते कथी जो जो भऽ जो जेतै ककरो अब जे हेतै हम हमरा देखिए अंगना लेबै मे अथी करब। देख छी थरिया हाँ? फेकलियै हन गोसा ककरा अंगना मे की नहि होइ छै हाँ थरिया से बढ़िया एकरा फेंक दह तखन मजा आयत। हैया अपना बहू के फेंक लिअ